अरे अरे तू कौन टेकुची बस्ताटा मु टेकुची अरे तू तू मोर पीसा थाउ तू गोटे बस्ता टेकेबो हां बुढ़ा लोक हलंडी ओहो तू कौन मत कथा करू अरे केते कोन मु टेकी गणी पकेची सुराट रे अरे सुराट रो अधा जिंस पर मु टेकी गोडी छाडी छे ओहो पीसा कहली परा टेकी परियोनी तू बुझुनु केते कोन टेकीची मो बयस थला कहली कोन मत कथा करू तू बुझुनु देख कौन टेकुची टेकी परियोनी No, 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 no.